कहू ई मरद हौ। हाँ, आब कहू, एहन मरद यहाँ बापो जिंदगी में देखने छलियै? ई छाड़ा तऽ नौनो जिंदगी नहि देखने है। वास्तव में गाय दैया हे, धन्यवाद दही एहि मौगी के। देखी कते जुआइल मरद के पोसने है घर में। गे सखी गई। हाँ। गे गन के 4.5 बीता है गए। 4.5 बीता के छोड़, वजन देखी एते टा के जे खसी रहतै तऽ 1 जनवरी में कते फायदा होतै कह। ये हाँ। जे ओतबे नहि की? एकर बॉडी सिक्स पैक सब देखियौ ना। गई दैया मरद कनिका बॉडी देखा बता। देखा दियै। गई दैया रौ केना बुझाय जेना मकई के बैल ने दाना बोगरिया जाय। हे हथरा एकर बड़ चिकन होते जाता में लगवा वाला। गदिया के मरद बड़ी नमूना रखने छे गई मौगी। कार्टून हो कार्टून। ये हमरा घर के बिचला खम्भा है, मतलब गार्जियन। आज्ञा बकरी के राखा वाला घर है से बिचला खम्भा बनेने है। आगे सखी हाँ। गे बिचला खम्भा यहाँ में तो बनेरी केहन होत। हो बता ही आई बा ये गो बा कहा ना। मतलब बेलवा के पापा तोरा कहल को। हाँ। ओई बौआ के नाम बेलवा है। हाँ हाँ बेलवा है। एते सुंदर कन्या तोरे है। हाँ हाँ हमरे है। आगे एते सुंदर कन्या तो हमरो न हो। गई ये कन्या होते एकर पतिया सब, लेकिन धिया पुता एकर जन्मल नहीं होते। ना ना भैया नहीं सकिया। आई हो। हाँ हो। ई बच्चा तोरे जन्मल है। त तोहरा। ओय my गो, हमर कैला रहते ई कुत्ता के होते। हुल हुल बेसी ये करत रहे। गई पोल खोलना जरूरी है, लेकिन ई हमर बच्चा ना। क्या कर क्या कर वही कैमरा वाला के की वो कर की वो कर। ए, हाँ। जब कन्या आए हमर त बच्चा रहते के कर। क्या कर नाम कह। हमरे है। या काली माय गोर लगै छी। बच्चा के बाप के छाह नहीं लागत। कैला? तोहर छाह जे लगतै हाँ। त सिजौल में सबके धिया पुता में ठेस लगतै। एना एना काका लगतै ठेस ओकरा सबके आ दिक्कत भऽ गेल तोरा। हमरा ना ओहो बुढ़वा के दिक्कत है, कहीं छिटकी लागि गेलै बच्चा के। सुन कतार पर जाय दह 5 हाथ के भऽ जेतै। हो बापो पर जेतै 2 हाथ के भऽ जेतै। कते घमंड है एकरा 2 हाथ पर। 2 हाथ पर। तही दुआरे तऽ कहै छी ये हमरा पर चलि जेतै तऽ नीक रहतै। गई तो चुपचे रह, केकरो पर जाओ बच्चा यारो गोली मटकूरी भऽ जाओ, कोनो मतलब नहीं। हे जे काम कराय छै ते काम पर मात्र ध्यान। हाँ सुना हम सब पमरिया छी। ए पमरिया? हाँ बधैया लिया आयल छी। बधैया। आई हो। हाँ हो। सच्चा सच्चा बात बाजी है। कहा ना। तोहर भौजाई नहीं जाई है कि नहीं जाई है? बजेतै तब बजेतै। हम कहै छलिवा ना। हो गई। याना याना बेटी के कोई नहीं नहिरा बजबै तब ना बेटी सब कहैत रही है जखने जाए तब भौजाई कहला अरे हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बाल। हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बाल। हम ना सुखलहिया बोलबै मोरी बाल। अरे हम ना सुखलहिया बोलबै मोरे बाल। क्या सखी? हाँ सखी। यहने यहने क्या कहला, यहने कहला कथी? कथी? हो जाए साहब। आ राजनगर बाजार से आदि गुर मंगा भाई। राजनगर बाजार से आदि गुर मंगा भाई। हे राजनगर बाजार से आदि गुर मंगा भाई। राजनगर बाजार से आदि गुर मंगा भाई। हे डगरिन बजाया बनाएर कटवाय। हे डगरिन बजाया बनाएर कटवाय। हे डगरिन बजाया बनाएर कटवाय। डगरिन बजाया बनाएर कटवाय। तैने छुतहरिया बोलबै मोरी बालमा। तैने छूछनरी बोलबै मोरे बालमा। ए तैने मुँह झौसी बोलबै मोरी बालमा। अरे तैने मुझौसी बोलबै मोरे बालमा। या सुना बच्चा के पमरिया जे नचै है कि ना त पमरिया के कान में कह दै है बच्चा कहै है कथी आ बाबा वाला साइकिल ले साइकिल लेब साइकिल लेब दादी वाला हौसली ले हौसली लेब हौसली लेब पूरा के बारी ले पारी लेब पारी लेब दीदी वाला घड़ी ले घड़ी लेब घड़ी लेब मम्मी वाला झुमका ले झुमका लेब झुमका लेब पापा वाला चैन ले चैन लेब चैन लेब। आ दहा ये सखी गई गई चैन के तोरा के अपना घर वाले के पायल बना दे। ये हाँ ये हमरा लागी कथी कर के लेबै? तोरा तऽ कहल पर झरकल मुँह नहि लेबे नहि लेबे नहि लेबे। ये नहीं लेबै कहलक या। हाँ नहीं लेते। या मां गे। कथी भेल बच्चा से दुश्मनी भऽ गेल एते सुंदर मुँह हो ताहि दुआरे गे धोचनिया घरे में छै से बुझही नीक बात हो बाहर जेबे सब डरेतू। हाँ गई कैला ओकरा से बात करै छै उ जबरदस्तियो न देतै त तोरा कोन लेना देना तोर बहु हौ। नहीं नहीं आई हो हाँ बड़ चिकन बौआ बड़ चिकन गई देखी कलकतिया वाली नहीं है ये लडुआ लडुआ पवनिया। हाँ आई हो महाराज तो निछार पिछार जमा कर बुझला पमरिया आवे त निछार लगै हम एगो सोहर कहै छी बताय निछार जमा। हाँ कैला यहाँ छौंकै छियै? ये बौआ के बाबा से भेटबै छी। जे बौआ के बाबा कतऽ है गई ये तऽ यौ ना। तभी तक कहल के हेबे नहीं कर रही। देखियौ एकटा वा बैठल हबा हाँ अत्ता से लऽ के ओत्ता तक लाग जते पगड़ी बान्हने हबा। हौ बाबू। हाँ से सब हमर ससुर है। एकर सास कते मजबूत होता आय अहीं के गौआ है। हाँ नहीं चिन्हलकै? फटलहबा के पुतहु है के हमर मुँहे नहीं देखने होता मत के खोगतन के चली छी गाँव में। ठीक है त ओते आदमी हो कहाँ कोई निछावर लऽ अबै है। देतै की ये बौआ के बाबा सब बड मजबूत है देतै ये बौआ के बाबा दियौ ना। हाँ नहीं बउआ के बाबा मजबूत ना हो तो बउआ के दाई मजबूत जे पूरा गांव के संभालने हो। ये दाई ये दाई आ सुनू ना हे की? आई जते लड़का सब जे देखै छियै खार भेल हाँ से सब हमर देवरा भैंसुर है। गे कते समंगर है लेकिन एकरे एहन धोंछ सब है कोई नहीं निछावर लऽ के अबै हो तो जल्दी से निछावर ला। हाँ ये एकरा सबके साथे लाज नहीं। हाँ। ये हमर बौआ के भेलैया हाँ। त छठियार में पूरा गाँव के छलिए माछ भात के भोज खियैने नहीं है? हाँ। नहीं। पूरा गाँव के छलिए माछ भात के भोज खियैने आ गौवा सब खा खा के छेर छेर भरलै। आई हो सब गोरा माछ भात खा लेल हो आ ई भोचरिया के झोरे पिया देल हो कहै एकरा देह में गुदा नहीं हो गए झूठ बजै छै चुपे चापे बैठ होइया बैठ ए मारा तोहर काम हानि छाड़ लाबा के गई दैया गई गे कत चिकन कनिया लगै गई। ये हाँ। हम छी चिकन मार धर कलही कहीं के मुंह झाँपि लेतौ।